सुनै छियै जे कहै छै कि टेमी दगलक तऽ फोका भेल तऽ पति फोका। मानलक जायदा। कते जगह इंटरव्यू लेलियै तऽ फोका होइ छै। जते मानै छै ओते बाल बच्चा होइ छै। ओते बाल बच्चा होइ छै। ई हकीकत बात छै। ई पाबनि सोलकन नहि करै छै, ब्राह्मणे टा करै छै। ब्राह्मण और राजपूत से। ब्राह्मण, राजपूत, भूमिहार, इएह सब मतलब तीन जाति जे होइ छै से करै छै। जय जानकी। एखन हम नवादा पहुंच चुकल छी और देखा रहल छी जे नव विवाहित सब लगातार 12वां दिन आय मधुश्रावणी पूजि रहल छथिन और फूल देखबै जे लोढ़ि रहल छथिन, डाली देखबै एखन हम रंग बिरंग के डाली सजेने छथिन। एहि पर्व के मिथिलांचल में एगो अलग महत्व छै। ई पर्व जे छै से सबसे पहिले गौरी पूजने छलखिन और ई पति के लंबी आयु के लेल सुहागवती रहत महिला सब, ताहि के लेल ई पर्व जे छै से कयल जाइ छै, ई पूजा कयल जाइ छै। तऽ आउ विशेष अपने सब गोटे के जे हमरा संगे मधुश्रावणी पूजि रहल छथि नव विवाहित सब, हुनके सबसँ बात कऽ कऽ सुनबा रहल छी जे आखिर ई पाबनि किया होइ छै, ई पूजा किया करै छथिन, एहि पूजा के की महत्व छै, से अपने सबसँ बात कऽ कऽ सुनबाबै छी। की नाम भेलै दीदी अहाँके? हमर रूपम चौधरी नाम भेल। रूपम चौधरी जी, कोन गांव सासुर छै अहाँके? बिठौली। बिठौली सासुर छै। लगातार आइ 12म दिन छी मधुश्रावणी के। आइ कोन कथा भेलै हन? आइ ओ तऽ याद नहीं है। लिली के कथा भेलै। लिली के कथा भेलै हन। एहि बेर कै पूजा छै? 13 पूजा, 14म टेमी छै। 14म टेमी छै। तऽ देख सकै छियै 13म पूजा और 14म टेमी छै। और एहिमे बता दी जे ई पर्व एहन छै जे कहबै ओना आदमी के ककरो घर आंगन जाय में शर्म लागत, लाज लागत, लेकिन ई मधुश्रावणी पर्व एहन छै जाहिमे एक लड़की सब जे होइ छथिन ओ डाली सजबै के लेल फूल चोरी तक करै छथिन। चोरा के फूल सब तोड़ै छियै कि हाँ, नहि? हाँ, चोरा के चोरै छियै। तोड़ै छियै। ई पूजा मधुश्रावणी किया करै छियै? सब हमरा सबके पूर्व से आयल छै करै ले। पूर्व से आबि एलै हन, मिथिला के संस्कृति छै जे ब्राह्मण के बेटी जे होइ छथिन विवाह होइ छै तऽ ओ सब जे छै पूजै छथिन। ई पाबनि सोलकन नहि करै छै, ब्राह्मणे टा करै छै। ब्राह्मण, राजपूत, भूमिहार, इएह सब मतलब तीन जाति जे होइ छै से करै छै। तऽ अपने सब सुनलियै हन जे ई खास कऽ कऽ ब्राह्मण, राजपूत, भूमिहार जे होइ छथिन ओ तीन जाति ई पर्व मनेलथि हन। एहि मधुश्रावणी मे किनका पूजल जाइ छै? नाग देवता का। नाग देवता के पूजल जाइ छै। विषहारा देवता कै भाय बहिन छलखिन? 7 भाय बहिन। 7 भाय बहिन छलखिन। सबसे पहिले ई पूजा के केने छलखिन? गौरी। गौरी केने छलखिन हन सबसे पहिले ई पूजा। तो सुनलिए जे गौरी केने छलखिन हन ई सबसे पूजा। दाइ एगो चीज कहबी, मधुश्रावणी में एगो विध छै टेमी दगाय। टेमी किया दागल जाइ छै? एकर 15 दिन पूजा मतलब होइ छै तऽ लास्ट दिन एकर नियम छै जे टेमी पड़ै छै सबके, तऽ ओहि दिन टेमी पड़ल जाइ छै। तऽ टेमी के किछु विधान बुझल यऽ किया आखिर कहै छै लोक सब टेमी? टेमी ने कते जगह कहै सुनै छियै जे कहै छै कि टेमी दगलक तऽ फोका भेल तऽ पति मानलक जायदा। कते जगह इंटरव्यू लेलियै तऽ फोका होइ छै, जते मानै छै ओते बाल बच्चा होइ छै। ओते बाल बच्चा होइ छै। ई हकीकत बात छै। देखलियै जे अपने सबके सुनेलहुँ हन जे जतेक ज्यादा फोका हैत, जतेक नमहर फोका हैत ओतेक पति मानै छथिन। और जे छै से बात कर, की नाम भेलै दाइ अहाँके? निधि कुमारी। निधि जी, कतऽ सासुर छै अहाँके? मधुबनी। मधुबनी सासुर। ई 15 दिन के पूजा होइ छै आ 15 दिन में खाना पीना के सबटा सारा सामान जे होइ छै एहि पूजा के ससुराले से आबै छै। ससुराले से आबै छै। अहाँके एलै हन ससुराल हाँ, से? सब किछु एलै। एहिमे एगो चना बांटे के विध हाँ, छै। हाँ। कै दिन बांटल जाइ छै चना? ओ शुरू दिन लास्ट दिन। शुरू दिन आ लास्ट दिन बांटल जाइ छै चना। तऽ आब भार सब एलै हन ने हाँ, खूब हाँ, बढ़िया जकाँ? हाँ, एलै। बता दी जे ई पाबनि में खूब भार सब आयत। पहिले के जमाना में टायर से आबै छलै भार सब भरि भरि कऽ, ट्रैक्टर से आबै छलै। बिल्कुल। एखनो आबै छै कि आब पाइ लऽ लेलक? देखै छियै नहीं, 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 एखनो आबै ओतबे छै। भार अखनो आइयो काल्हिो एते भार, वएह भार एते। पप्पा तऽ कहै छै कि ट्रक भरि कऽ दऽ देबै। ट्रक भरि कऽ तऽ फेर जतेक लेबै ओतेक कोजगरा में देबैयो पड़त। नहि, नवादा कोजगरा नहि होइ छै। नहि होइ छै। देख लियौ नवादा गाँव के ई सब लेनाइ जानै छथिन, देनाइ नहि, सएह कहल जाइ छै। जे अपन बेटी दऽ देलखिन एहिसँ बेसी। एहिसँ बेसी के दाइ एगो चीज हम पूछऽ चाहै छी, ई जे टेमी दागे वाला विध छै, एहिमे टेमी दागे जे छै, जे महिला मतलब गर्भवती भऽ जाइ छै हुनका टेमी नहि देल जाइ छै। नहि, नहि, नहि। किया नहि देल जाइ छै? बच्चा के ई किछु रक्षा के लेल शायद नहि देल जाइ छै। जो 2 जान रहै छथिन ने, तो 2 जान के केना टेमी देल जेतै, ताहि के कारण। नुकसान नहि पहुँचे ताहि के कारण। की संदेश देबऽ चाहबै? ई एकरा सब एनाहिते ई जे चलैत छै से आबै। मधुश्रावणी के पीढ़ी दर पीढ़ी हिनकर जतेक नियम जी। छै आगा जनरेशन में जरूर फॉलो करे के चाही। आ आगा जरूर बढ़े के चाही। आगा बढ़ैत बढ़ैत आइ आइ दुनिया जे छै से चांद पर पहुंच गेलै, लेकिन अपन संस्कृति अपन सभ्यता के बिल्कुल नहि छोड़े के चाही। संस्कृति सभ्यता के रक्षा हाँ, करबा के हाँ, चाही। हाँ, मानि ओकरो नहि छोड़े के चाही। नहीं छोड़े चाही। मान लिअ, अब बता दी अपने सब गोटे के ई संस्कृति एहन छै, मान लिअ मिथिला के संस्कृति ओहनो महान छै, लेकिन यदि हम अहाँ नवयुवक एकर पालन नहि करबै तऽ ई सब उठाव भऽ जेतै और समाप्त भऽ जेतै। हाँ, की बिल्कुल। तें हेबाक चाही। तऽ ई विधि विधान छै। आब बतेबे केलहुँ सब आदमी से बात कऽ कऽ जे अपन पति के लंबे आयु के लेल 15 दिन तक लगातार ई पर्व करै छथिन। तऽ एखन नवादा आबि कऽ अपने सब गोटे के देखेलहुँ हन जे मधुश्रावणी पाबनि के आइ 12म दिन छै और लगातार अपने सबके बीच में हम मधुश्रावणी के पहला न्यूज चैनल हमार जानकी न्यूज भेल हन जे अखाड़ के हर वीडियो देखेलहुँ हन, हर विध के बारे में बतेलहुँ हन। और बता दी जे एहि रील्स में हमार जानकी न्यूज से जे मधुश्रावणी के वीडियो लागि रहल यऽ, एहिमे जे भी नवविवाहित लड़की के रील्स वायरल भऽ रहल यऽ, ओहिमे सबसँ ज्यादा व्यू जिनका वीडियो पर आयत हुनका जानकी न्यूज के तरफ से एगो सुंदर सा उपहार जे छै से टेमी के परात हम हुनका घर पर जाकऽ देब। नहि नहि, पहिले नहि, वीडियो वायरल हेतै तऽ अहाँ सबके यदि अहाँके वीडियो भऽ गेलै तऽ ठीक रहतै कि नहि? पहिले कहितियै तखन हम सब किछु बेहतर तरीका से जवाब दैतहुँ। नहि नहि, अहाँ बहुत बेहतर तरीका से देलियै हन। तऽ चाहब जे वीडियो के शेयर करू और लगातार अहाँके मधुश्रावणी के वीडियो काल्हिो और परसू हमसब देखायब। बहुत बहुत धन्यवाद।